हमको पूरा मीडिया देखो, तंग किया। बताओ, इस सवाल का हमको जवाब पूरा है? मीडिया तंग किया इस है। सवाल का जवाब है? जनता पूरा आप ही बताइए, इस सवाल का जवाब है? हम कितना शांति से हम पूछे हैं, आप ही बताइए, हम कितना शांति से पूछे हैं। मीडिया वाला हमको तंग कर अरे रहा है। सुनो छोटू, हमको रोज आकर और के तंग करेंगे, करता है। रोज तंग हमको करेंगे, रोज आकर के तंग हम 2 करता दिन है और आके मीडिया। तंग करेंगे, बताओ उससे फर्क लोग, नहीं पड़ रहा है। सुनो, बताओ तुम लोग, क्या आज से पढ़ाई बताओ छोड़ लोग, दोगे? बताओ लोग, तुम बताओ आज से लोग। छोड़ दोगे पढ़ाई? सोनू बताओ बिहार के जनता, बताओ बिहार के सोनू, जनता, जनता जनता बता बताओ, देगा। तुम बताओ जवाब बिहार दो के ना, जनता। तुम जवाब हमको- दो ना। अहाँ सब वीडियो के कनि क्लिप देख लेलिए कि सोनू संगे एकटा पत्रकार केना बेइज्जती कऽ रहल छै। और ई पत्रकार के नाम छै विकास राज, जे एक्सपोज मीडिया नामक यूट्यूब चैनल चलबैया। पहिले ई एक्सपोज बिहार नामक यूट्यूब चैनल चलबै छलै। अगर पूरा बतायब हम ई केहन टाइपके पत्रकारिता करै छै, अहाँ सब पहिले वीडियो देख। बताओ लोग, तुम बताओ आज से लोग, छोड़ दोगे पढ़ाई? सोनू बताओ बिहार के जनता, बताओ बिहार के सोनू, जनता, जनता जनता बता बताओ, देगा। तुम बताओ जवाब बिहार दो के ना, जनता। तुम जवाब हमको- दो ना। हमको परेशान किया अरे गया। ठीक है, हमको विधवा तुम विवाह सुनो ना। सवाल पूछा गया। अरे हमको यार बुलाया सोनू, गया। सुनो तो, हमको मेल- वो सब हमको ठीक मेल- है, मानसिक एकदम दिमाग पर- ठीक है हमको सोनू, मानसिक एकदम दिमाग ठीक पर है। कमजोर मेरा किया बात गया। सुनो ना। मीडिया हमको परेशान किया। और कुछ बोलना निकाल है? दो जनता। और कुछ बिहार बोलना के है? जनता। और कुछ बोलना है? मत मदद करियो, किससे समझ मदद गए? चाहिए? किससे किससे मदद मदद चाहिए? चाहिए बताइए। हम जिस हाई स्कूल में पढ़ना चाहेंगे ना, हाँ। उस हाई स्कूल में तो जिसको कमा के पढ़ाना- पढ़ाइए, अरे जिसको तो कमा के पढ़वाइए, जिसको तो पढ़ाना, कमवा के अरे पढ़वाइए। जिसको पढ़ाना, अगर ऐसे पढ़वाना है तो कमा के पढ़ाइए ना। तो तुम अगर कौन? ऐसे पढ़वाना है तो अपने पैसा से तुम्हारे पढ़वाइए। तेल लगा रहा है, तेल लगा रहा है। पढ़ाओ क्यों सब क्यों मत करो। कहता है कि सोनू सूद आएंगे तो हम एडमिशन कराएंगे? क्यों पूरे बिहार को बदनाम करवा रहा है? बदनाम करवा आप रहा लोग यहाँ नेतागिरी कर रहे बैठ के, नेतागिरी कर आप रहे हैं। गोद में बैठा के नेतागिरी करवा रहे हैं। क्या करवा रहे हैं आप? नेतागिरी करवा क्या रहे हैं। करवा रहे हैं आप? भाषा नहीं क्या लगी। करवा रहे हैं? ये अगर आपके पास सुनिए नेतागिरी जरा। करने के लिए पैसा है तो आप अपने इतना भतीजे को छोटा बच्चा पढ़वाइए, है, आप क्यों नहीं पढ़वा? एहि वीडियोमे अहाँ सब ई देखलिए कि 11 सालके बच्चा संगे एकटा पत्रकार एहि तरहसँ बदतमीजीसँ ओकर फैमिली सामने बात कऽ रहल छै, ई अपना आपके पत्रकार कहि रहल छै। आओर एकर पूरा बच्चाके दुश्मनी एकरा संगे बहुत ज्यादा छै। यदि अहाँ सबके याद हैत, अयांश मामलामे जहन फंड डोनेशन होइ छलै तऽ ई पहिलुक पत्रकार छलै जे अयांशके खिलाफ जे छै मतलब गलत खबर चलेलकै आओर कहलकै कि अयांश जे छै बीमार छैहे नहि। एहिके लेल ई बेंगलोर पहुँचल, ओतहियो जाकऽ जे छै पता चललै कि अयांश सहीमे बीमार छै। आओर एहिना करैत करैत जे ओहि टाइम एकर यूट्यूब चैनल आओर फेसबुक चैनलके नाम रहै छलै एक्सपोज बिहार कऽ कऽ, आब ई नाम बदलि कऽ एक्सपोज मीडिया कऽ लेलक हँ, किएकि मोनिटाइजेशन नहि भेल छलै तऽ मोनिटाइजेशनो चाही आ पैसो चाही, सबके चाही पैसा। आओर ई बच्चाके सङ्गे एहने एहने टाइपके वीडियो बना बनाकऽ बना बनाकऽ जे समाजमे एकटा मतलब केओ एकटा पॉजिटिव चीज करऽ चाहै छै, ई निगेटिविटी फैला फैलाकऽ आओर ई हमेशा जे छै मतलब पूरा बिहारके बदनाम करैके काज करैए। एकर न्यूज जे छै अहाँके फेसबुक यूट्यूब चैनलपर, यूट्यूब चैनल पर अहाँ सब देखे रहल छी, बहुत सारा व्यूज फेसबुक पर भेटलै हँ। आ ओकर खिलाफ जे छै ए बी पी न्यूज सेहो वीडियो डाललकै, लेकिन ई एतहिए नहि रुकल। आओर एकर मतलब शुरूसँ छै कि ई जे छै एक तरीकासँ हम अहाँके बता दी, सरकार केन्द्र सरकारके विरोधी यऽ, ठीक छै। ई हमेशा यदि आइ तक एकर नजरिमे केन्द्र सरकार बिहार सरकार कोनो नीक काज नहि करलकै, ई एकटा जे अगेंस्टमे जे छै पार्टी ओकर पूरा बहुत बड़का सपोर्टर यऽ। ई एकटा पेड लड़का यऽ, ठीक छै, जकर खिलाफ ओकरा लागै छै ई मतलब एक तरीकासँ राजदके ई एकटा आदमी छियै, ठीक छै, जे राजदके हमेशा प्रमोट करैत रहै छै। आओर अयांशके मामलामे तऽ ई बहुत हद पार कऽ देलकै। एकर अयांशके जे माँ छै ओ कतेक बेर सुसाइड करैके एकरा लेल धमकी देलकै कि एना करैत रहतै तऽ अयांशके माँ सुसाइड तक कऽ सकै छलै। तऽ अहाँ सब समझि सकै छियै बिहारमे पत्रकारिताके की हाल भऽ गेल छै। जहन एक्सपोज मीडिया, एक्सपोज बिहार एहन विकास राज एहन पत्रकार सब आबि जेतै तऽ बच्चाके जिन्दगी नहि बनि सकै छै। आ बच्चाके सिर्फ आओर सिर्फ जे छै मतलब मौते टा लिखल छै। आओर ई अयांशके बाद ई दोसर सोनूके पकड़लक। सोनूके खिलाफ हमहूँ सब वीडियो बनेलहुँ, कियाकि ओ ब्लॉगर बनल बहुत तरहके, लेकिन एहि तरीकाके नहि घरमे घुसि ओकर कना कनाके रिपोर्टिंग करनाइ सिर्फ टी आर पी के लेल, पता नहि एकरा ई खेनाइ केना।